कहा तऽ सात घर मुदैयो के हमरा पुतहु सँ नहि दिह पुतहु। आँय, भरि पेट अपने हुरि लैया। आह, बुढ़िया अहिना जे भूखे टटाइत रहै छै, एको रत्ती चिन्ता छै? आँय, छौड़ा छै नहि जे कहबै छौड़ाके। कथी लए बड़बड़ाइ छथिन? हम कथी लए बड़बड़ायब? आँय? छिछियाल हो गेलै तऽ आके बड़बड़ाइ नहि छथिन। नहि, उचितो बात कहै छियै तऽ तोरा बड़बड़ै छी। बुढ़िया अच्छा, सब तऽ अहिना हमको सिखा बड़बड़ै रिया छै है। ने। अच्छा। अपने भरि पेट हुरि नेने हेबा भरि थारी, एहि बुढ़िया भूखे मरि रहल छै। एँ? मरियो जात ने तऽ जी के करतन। हँ गई धोतिया, गाम के ने काज के गई दुश्मन गई है। गई निराशी गई, भाई कटनी। फेर एँ? गाड़ी पर ले ने भाई बुढ़िया। कटनी गई, हम मरि जेबौ तऽ तो टांग चियर कराबे। देखी, बाप रे बाप, खचा खचा के मारबो। एते गई। पीटै छी एकरा, गई। बाप रे बाप, तैयो नहीं तोरा सुनैया। पैर में लकवा मारि देतौ। एँ? केम्हरो से घूम के आयत, ठूसल दे ने, ठूसल दे ने। बूढ़ बूढ़ सास ससुर जे होइ छै से माता आ पेट खराब होता होइ तऽ 5 छै। रुपया दिए ने गोटी लाबे के। गई गई दवाई गई नहीं। गई, हमरे अरजलहा पर जे तोरा छै, बाप के अरजलहा ए, छै। हमरे अरजलहा पर हमरे जनमलहा सएह के मांग में कऽ देने छै आ हमरा मारै छै। बेसी बजबे बुझिया तऽ फेर लसारे लगू चुटकी धके। गे तऽ लसार न, और कथी सिखला? ए, छोटहा खानदान से आयल छै, छोटहा खानदान से। खानदान पर जेबे? ए? खानदान पर जेबे तू? आ तऽ जेबौ नहि। ए, तो हमरा मारबे, हमरा खाय लए नहि देबे? गई निराशी, गई धोती। बुढ़बा गेलौ टीवी दौड़ के, ओकरा पाछा पाछा चलि गेल रहिते ने। हँ, ओही दुआरे दुख छै। छेहा दूध आ बुढ़वा रोटी रहिते दितियै, तऽ तो सटा हमरा सट जेना सटा सट कहिते। सटा सट सटा सट मारिते। ए, खाय लए एखन तक एक एक रत्ती खाय लए नहि देले हैं। भोरे बसिया भात हमही खेलियै, भाई के करेजी खैले है। हे दिन कर दीनानाथ, ए ओ भात छलै 4 दिन का सड़ल छलै भात, अब कुकुर के दऽ देलियै, कुत्ता के दऽ हँ तऽ देलियै जो भीख खाय मांग के लए। खाइए। नहि देबै खाय लए? ना। गई तोरा नीक नहि हेतौ, हाथे हाथे टा फोड़ा फुंसी निकलि जेतौ। ए, हमरा जकाँ बूढ़ हेबै, हेना हेना के हाथ ढोलतो गे जते। पगलनिया। बाप रे बाप। बताहिया भर गाँव बौआ तो ने एकरा कोनो ब्याज होतौ ने एकरा। ओ हमर जो पेट में खसैया सैया घुसतौ कि अंगना में चलि अतौ। ओ जवानी में छोड़ का चल गेला, ओ कतौ छता पूजा गई गई गई, ओ ऊपर से देखै छता एहि गोरकी के फुलाई के लाजा गई गई, ला जा एकरा टुनकी में कढ़ा धा। बाप रे बाप। गे घंटी काकी गै। के छै बौआ? हम छियौ, नहि चिन्हली? अरे ओ काम देखै छियै का, नाम कहना। नाम? हाँ। हम बंठा। बंठा रे? हाँ। नीके छै बाबू। कनि कनि कोदारि दिन हमरा खेत मे जे छै, ट्रैक्टर बहै छै। रे बैठ बैठ। हाँ, कनि। रे बौआ। हाँ। कोदारि तऽ हमर पुतोह निराशी धोछिया जे छै हे, हना के जाइ भैबा कटनी, हाँ, से ककरो दऽ देलकैया। बौआ, हमरा एकटा उपकार कऽ देबै? की? कनि एक रत्ती हमरा जे छै भाइके फोन कनि लगा दे। फोन लगा देबऽ? हँ, कनि गप करबै। नंबर छ? हँ। आ दही नंबर, दही। नंबर भैबा कटनीसँ हम नंबर चोरा कऽ रखने छी, ओ देखत तऽ फाड़ि देत। ले, एहिपर नंबर लिखल छै, कनि लगा देता। अच्छा, रुक, लगबै। हम भाइके फोन करै छियै। कोनो हम एके तुकी घरके छी, मातवर घरसँ छी। ए, हमरा बापके एखनो जे छै चारि चारि जोड़ाके बरद छै। ए, दरवाजा पर चारि चारि जोड़ी भैंस छै। ए, ओ दिन मोन पड़ै। लागि गेल? छै। खेलको? लागि गेलौ? हँ, लागि गेलौ। हेलो। हाँ, हेलो। रे बौआ, ललटेनवा छै। कथी भेलो दीदी गए? किया कानै छी गए? अरे बौआ, बड़ दिक्कत मे हम छियौ रे अरे बौआ। चुप न, पहिले पहिले बता ने की भेलो। अरे बेटा चलि गेल परदेश कमाइ लए बाबू रे। कनि स्थिर से बताइ ना, स्थिर से। आ ई पुतोहिया जे छौ सबटा राजपाट अपना हाथमे कऽ लऽ लेलकौ बाबू। खाइयो ला नहि दैयो, दिन राति हमरा मारैत रहै। दशा करै छौ पुतहु। भगवती पेटमे जेतै रहै, भूतही गाछीमे जेतै रहै। अगे हमरा तू लऽ चल बाबू रे, नहि तोरा रहब। हम कहै छियौ ने, तू हमरा एहिठाम चलि आ, हम जिंदगी भरि तोरा गुजर कऽ देबो, बुढ़ापा बिता देबो। रौ बाबू, हम तऽ सोचलियै जे सासुरेमे जीनाइ आ सासुरेमे मरनाइ होइ छै, लेकिन नहि बाबू, हमरा किछु दिन आओर जीबऽके अछि, लेकिन ई तऽ जीविते जी हमरा मारि देत। आ रे लालचनमा। सुन ना दीदी गए, हाँ। तू अथी रह बुझली, चुप, हम आबै छियौ, तोरा हम लेना चलि जेबौ घरे। तो एखने साइकिल पकड़ि ले, हाँ, हम जेबो बौआ। आबै छियौ, हम आबै छियौ। लालचनमा रौ लालचनमा। अरे दीदी, नहि कान गे, हमरो कन्ना जात। होय, एते कन्ही नहि ने। ठीक छै, रखियौ। ठीक छै, रख। टेंशन मे भऽ जेतै इहो। तहू राखि दही। ठीक छै, ले रखै छियौ। बेटा, हाँ। भऽ गेलै गप। काटि देलका। हँ, ए ई गप हमरा पुतोहके नहि कहियै, आ नहि तऽ निराशी धोछिया फेर मार भैबा कटने। अच्छा, नहि हाँ, कहबै। पता नहि कोन कुल खानदान के छै। आ कोदारि दे ने तऽ। कहलियौ ने, ओहि धोछिया से पुछियै कतऽ ककरा से नहि छै। कतऽ गेल हमरा छौ? पता नहि कतऽ गेल छै। हँ, हमर बेटा उमहर से कोनो मर्दाबा आबै छै, तकरा संगे फुचुर फुचुर खुचुर खुचुर करैत रहै छै। ओ तो ने तऽ तोरो दशा करतौ जो। नहि देखै छी, ओहि समय लगे कतौ गेल छौ दूर। आ नहि, नहि जेतौ, ओ नहि जेतौ, जो दोसरे ओहिठाम से मांगि लिअ। अच्छा, ठीक छै, जाइ छी। कते देर लगा देलकै लालटेनमा, 3-4 घंटा भऽ गेल। अगे दीदी। लालटेनमा ने। गोर लागै छियौ। अरे लालटेनमा। नहि कान, नहि कान, नहि कान। हमर छोटा का भाई। चुप चुप, नहि कान, नहि कान। रही मोटकी गोरकी जेते हमर पुतोहिया बड़ हमरा दशा करै छोड़ बौआ। तोरा हम लोग चलि जाइ छियौ, अपने एहिठाम हम रखबो। नहि रहबै। दऽ दैयौ ने तऽ प्रवचन किया केने छी? देखी कतऽ से आबि गेलै। अहाँके एको रति बेटी पुतहु वाला लक्षण अछि कि नहि, से कहू तऽ। ना। हमरा बहिन सार के भैंसा दशा छी करै अहाँके छियै। पछुआरा मे सिंह घुसायल नहि चलै छै। ई बूढ़ मे जे छै दशा करै छियै हमरा बहिन के। तऽ कहू की तऽ। अगरबत्ती देखैयै? हमरा घर मे नहि छै बेटी पुतहु आर, आँय? हमरो घर मे तऽ एकदम हँ शांति तऽ से लऽ जा छै। तू नोता, हिनकर बेटी नहि, पुतोह छोट अगरबत्ती खानदान देखत। के बुझ ओतबे रहतै ने, छोट खानदान से आयल छै, एकर माइयो तेहने हेतै। फेर महतारी बाप पर गेलै तऽ फेर भथियान दऽ के ससारऽ लगबो। हमरा भगिना के फोन करि के नहि कहली? नहि कहलियै, कहलियै कह कहबै आ छौड़ा जे जेतै ने, हँ, बंदूक लऽ के हमरा उड़ा देत। पैरमे करुआ तेल लगा कऽ डाँर बड़ सटाइ। झपर झपर बजै छ, मुँह जेना कंट्रोले मे रहै नहि छै एको रति। जेने भाई रे तेने। बौआ, किया चाहै छियै जे बुढ़िया एहिठामसँ चलि जाय, जे हम एना कऽ टांग पसारि कऽ रही? हँ तऽ हमर घर यऽ तऽ रहब ने टांग पसार के। देखी। रह ने, गौ के एकरा भरि बाप के अरजल छै, एकर नाना के अरजल छै, एकर पुरखा के अरजल। बुढ़ारी में तऽ एते लोल बजै छौ, जुआनी में तू कते हिलेले हेबी नीक गाँव नहि जवार। हेतौ गे बौआ, नीक नहि हेतौ बौआ। हाँ, तोरे नीक होतो, जो। चल, तोरा हम नेने चलि जाइ छियौ, हम अपना घरे ओते रहियौ। साइकिल आनने छी। ओना जे छै से दशा जे हेतौ ने बुढ़ापा मे, से तू हमरा देखियौ। तऽ दशा होबे करतै, हिनका जहिना- सबके फूल के बिछौना लागल रहै। जहिना करै छै ने तू अपना साउस के, तहिना तोरा हेतौ बुढ़ापा मे, देख लिह तू। जात होते प्रवचन नहीं सुनै छी हम। एकटा बाल बच्चा एखन तक नहि भेलैए, 10 साल हाँ, बियाह। दे ने पड़तर, जीवन भर तऽ पड़तर देबे कैले, बाँझ छियै हम। सोचि नहि रहल छै जे या हमरा सन हेतै ने, हैं? जन्मा तब तऽ बुझेतै। एते देबौ धिया पुता तब के इशारा पर बुझेतै खाना केना होइ खिएतौ। छै। चल बौआ, चल। हाँ, जो। ले ले गई दसिया, ले गई निराशी, अरे सबटा तोरा हम सौंप देलियो। झगड़ा राख नहि या बीसटा। झगड़ा धिया पुता नहि रहै छै, सर सर के मानै छै, कनि हैत तऽ करत धरत कनि नीक हैत। ई तऽ जे छै से शराबे करै छै, कखन मरि जा। हमर बहिन अखन हमरा घर पर बहुत दिन जीते आ हँ, रहतै। ठीक छै, लऽ हम पालन पोषण कऽ लेबै। लऽ जा तू, जा। तोरा साइकिल अनली ही ललटेलुआ? हँ, लगे ने छै दूरा पर। अच्छा। चल। नहि रह। जो बाप रे, मुसीबत दूर भेल। बैगनके तरकारी आ भात 1.5 किलो रन्है छलियै यऽ तऽ बुझाइ छलियै एके बेरमे हँसो दै छलियै बुढ़िया मौगी। आब देखियौ बौआ, चाउर लगल खूब नीक जकाँ जाइ छै, रोहु माछ लगैया खूब तरके खबै भरि दिन आ चुपके सुतबै। मुसीबत।